दाइ एते काम करै छै जहियासँ हम बेटाके बियाह भेलै। आँय, आब राति कनिया अयलै तब गेलियै हन दूरा बथाना पर सब चीज कऽ कऽ अयलियै। देख, आ कनिया तऽ सुतले छै। एते गो बेर भेलै हन पर्दा पोस कर, लेकिन सवेरे ने हम कहलियै रहए, तखने आवाज दऽ कऽ गेलियै जे कनिया कनि उठि कऽ अहाँ चलि जायब बाड़ी। आ देखी कनिया, ये कनिया, ये बहुते बेर भऽ गेलै। ये अहाँके मना कऽ कहलहुँ रहए जे हम जाइ छियै दूरा पर माल जालके देखै लए, अहाँ निकास बाड़ी करै लए नीक ओ चलि जायब। आ देखियौ आब कते सब कौआ सब एलै, कते आदमियो सब उठि गेलै। ये कनिया, दाइ गे दाइ, तऽ कथी छियै? आँ, कथी छियै? कथी लए चिल्लाइत रहै छियै? लागै छै जेना एको रत्ती दिमाग नामके चीजे नहि छै। बेटा पुतहु सुतल रहैया घरमे आ तकर बाद चिल्लेनाइ अहाँके कनिया, जरूरी यऽ बाहरसँ? अहाँ राति अयबे केलियै आ एतेक जे छै से पूरा ऊँचा आवाजमे किया बोलै छियै? लोक सुनतै तऽ की कहतै? जतेक रोक देखलकै हन सब कहै ललमुनिया पुतहु तऽ अहाँके घरके लक्ष्मी छी। एहन पुतहुके अहाँके देख कऽ दोसरके तरसि रहल छै, अहाँ केहन बोली बोलि रहल छी? चुप, ज्यादा बाजू नहि, समझलियै कि नहि? हम ओ पुतहु नहि लागी जे मूर्ख गवार चौपट रहै छै। पढ़ल लिखल छियै, पढ़ल लिखल है ने, ओहन घर खानदान के बेटी नहि छियै। गे दैया, गे दैया, कनिया, अहीं लए ने कहलहुँ जे निकास बारी करै लए बेटी पुतोहके छै जे सबेरे उठि कऽ आ चलि जाइ छै, नहि तऽ दूगो लोक देखत की कहतै, ललमुनियाके पुतोह केहन जे छै से उठल्लू नहि चुप छै। तो हमरा ज्ञान सिखेमे? तो हमरा सिखेमे जे हम कतऽ जाब आ नहि जाब? आ हमरा जखन मन हैत तखन उठब, जखन मन हैत तखन हम जाब गाछी या वृक्ष। आ गाछी किया जाब? शौचालय किया नहि बना कऽ रखने छी? भिखारी के घर के हम बेटी छी की? आ कनिया, शौचालय आब धीरे धीरे पैसा आर होइ छै तऽ शादी विवाहमे खर्चा भऽ गेलै, आजा बाजा वाला के सबके भेलै। अच्छा, सब बात छोड़ू, कहलहुँ की जे कनिया कनि झाड़ू उड़ू कऽ लेतियै, दोसर तेसर छै। आँय, हम अकेला एगो बूढ़ सूढ़ सकैत रहै छै? आब तऽ सब चीज अहाँके घर दुआर भेल, सब चीज भेल, अहाँ नहि करबै तऽ के करतै? ओ यानी कि एहि घर के हम नौकरानी छी, तू हमरा नौकरानी समझ लेली। बेटा के तू बियाह ई समझ के कली कि जे हम तोरा घर में एबो, तोरा खाना बना के देबो, तोरा हम एकदम से घर के काम काज करबो। आ तू सोच के ना लेली ई बात। अखनी धर्म ठोटिया न मारे लगो से कह देलियो। गे मैया, समझली गे कि ना मैया, हो समझली? भगवान, हो दैव, केहन हमर पुतोह भऽ गेलै। राति अयलै, अखनी हमरा पर हुकुमे चलबऽ लगलै। कनिया, केहन खानदान के अहाँ छी? केहन अहाँके माय बाप सिखेलक रहए नहि? केहन नीचा ए। खानदान के छी? हमरा माय बाप के नाम नहीं ले, नाम नहीं लेने तो सीधे धोकर एकदम से चाप देबो हम, सेहो कह देलियो। ज्यादा ओहि अगुआ के ढिरिंग, बच्चा ढिरिंग, खसतै। ढिरिंग नहि। लुत्ती लगतै जे एहन खरमजादरी खानदान से हमरा बेटा के बियाह भऽ गेल। आँय, तू हमरा खमजादनी कहबी? तू हमरा खमजादनी कहबी? देखबी अरे की तू भेलै? अपने देखबे तो? हाँ, भेलै की? देखा दियो हम अपन पावर। बौआ, मन के बात हमरा मने में रह गेल। आ की सपना सजेने रहूं जे पुतहु आयत घर के लक्ष्मी, हर दुख सुख हर चीज माय बेटी जगती जे छै से स्नेह बना कऽ और प्यार दुलार सबटा चलत, लेकिन तेहन तोहर कनिया छौ, अबिते अयलो हन एकदम हमरा लल्ली पकड़ै छौ तऽ केहन केहन बात हमरा कहि रहल अरे छी। ठीके तऽ कहै, कथी कहै? नीके तऽ कहै तोरा। हैं, बूढ़ भऽ गेली तू, सठिया गेली हन, किया एकरा से मुँह लगाबै छी गे? हैं, किया एकरा से मुँह लगाबै छी तू? हो दैबा, हो दैबा, हो दाता दिन का रे, सब बाझिन रही तू रे से ठीक रे चकेठवा। आई 9 महीना तोरा हम पेट में रखलियो, आई सोहरी सबलियो, एते गोसा एते गो केलियो, बत्तीसो सुआ दूध पियलियो रे चुनकी बा के ना भूल गेली रे। राति तोर कनिया आइलो, राति कनिया आइलो आ तू अखनी भरे राति में बहुत चिन्ही भऽ गेली रे, बहुत चिन्हा भऽ गेली सबके रे। माय बाप पेट में रखै छै, पालै छै, पोसै छै, पढ़बै छै, लिखबै छै, ताहिके मतलब कि सब दिन तोरा सेवे करत रहतौ? सेवे करत रहबो गे? सेवे करत रहबो? चुपचाप जे कहै छौ से करही, बुझली ने? तो तऽ चाय बना के दही, गरम गरम नाश्ता दही बना कऽ। अगर प्यार हाथ दुखे तऽ बिहार जाय दही, बदन आर जाय दही, कोनो चीज के दिक्कत नहीं होके ठीक हां छै डार्लिंग। बौआ, हम तोरा जे छै सब सेवा करै छियौ आ दै रहल छियौ, लेकिन ई तोरा जे छै प्राप्त नहि हेतौ। डार्लिंग, तू शराब दऽ रहल छी हमरा? हम हैं? कहाँ शराब दै छियौ एकटा बाबू? बूढ़ पुरान होय कि आशीर्वाद है कि बेटा के बियाह भेल हन तऽ नीक लागलै पोता पोती हो, आ तू शराब दै छी हमरा के? बौआ। हैं? शराब दै छी तू हमरा? शराब दै छी? डार्लिंग, अरे अभी के लिए इतना। अरे हम नहीं मारे ला चाहे छियै, सोचै छै बूढ़ के शरीर है, बूढ़ के हड्डी के टूट जेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै, फेर हड्डी ज्वाइंटो नहि देखो हेतै। जल्दी से चाय बना करके मेरे बिस्तर तक लेकर के आओ, ठीक है? टिपना लऽ झड़े से काम नहि चलतौ, टिपना लऽ झाड़े से मन तऽ मारो केहन सीधे कऽ देबू। डार्लिंग, सीधे कऽ देबू तोरा मारि कऽ। खराब हो रहा है। सारा शंख कहीं के गे। केहन चल। समय आयलै बेटा पूत बेगाना भेलै किया हो लोक केकरो नहि एहन बेटा पुतौ दीहा हो राम किया हो राम राते भर में बहू के चिन्ह क आ मैया के लात मारै छै हो राम। की सपना सजेने रहियै आ केहन हमर मंगला बेटा भऽ गेलै जा एतेक मेहनतसँ जखन जतऽसँ आबै माय माय कते करै छलै आ रातिमे बहु अयलै हन अखनीसँ बहु चिन्ह हमरा लात मारै छै आइ मारै छै गारि दै छै लेकिन ई ठीक नहि केनाहु कऽ ओकर बाप आबै छै तकर बाद हम कहै छियै लेकिन जतेक हमरा करतै ततेक चारि बत्तर हेतै ओकरा हम चाय बना कऽ देबै एहिसँ मरि जेना अच्छा लेकिन एहि बेटा पुतोहके चरणमे नहि रहिके हम अपन सैंचरी बेटीके बियाह केलियै आइ बियाहके 4 दिन है का आ तें दुआरे चौठारीके भार लऽ कऽ जा रहलियै अपना बेटी ओतऽ चौठारीके भार लऽ कऽ रे अमीर आदमी रहितियै पाइ कौड़ी रहितै तऽ लदे लदा कऽ कऽ दितियै के भार 10 गो 12 गो 15 गो लेकिन गरीब आदमी ओते कतऽसँ ला कऽ देतै ताहि दुआरे जे हैया एकटा कपार पर एगो हाथमे रखने छी एहिमे कपड़ा लत्ता है आ एहिमे खाजा लड्डू है जाइ छी के बेटीके दऽ आबै लए रे ई नहि ने कहतै तोरा बापके एतऽ से भार नहि एलौ आँय हमर समधियानाके लोक ई नहि ने कहतै तें दुआरे जाइ छी का बेटी ओतऽ भार लऽ कऽ। केहन हमर बेटा पुतोह भऽ गेलै कोइ नहि पतियाइ छै जकरो जकरो कहै छियै सब दूर छी दूर छी करै छै कहै छै ललमुनिया एहन भऽ सकै छै जे अहाँके नाइकी नाइकी जे छै पुतोह आ तब ई अहाँ कोन ड्रामा करै छै सब हमरे बुड़बक बनबै छै केना हमर दिन गुजर जेतै केना हमे जीबै से नहि जानि हमर पुतोह तऽ पुतोह हमर बेटो नहि बुझै छै बेटा हमर समझते रहे समझैते रहे तऽ आइ हाले नहि रे दाय गे दाय। ए बुड्ढी, क्या कर रही है तू? हाँ? कनिया सब कपड़ा तपड़ा सब सामान सब सैत दै छियै देखै छियै केना भऽ गेल रहै केना छिट। अरे हम ये नहीं जानते हैं कि जैसे कपड़ा सैतती है कि तू क्या करती है। हाँ? हमको लगता है लात का भूत कभी बात से नहीं मानती है, है ना? कनिया तुम बेटा के हाथे सीधा नहीं होने वाली है। कनिया हमारे हाथ से सीधा, हमारे हाथ से सीधा हो कनिया जाएगी। कनिया खाना तऽ ओहन नीक के बना कऽ अपना भरि देलहुँ तब अहाँ किया एना करै छियै? तुमको पता होना चाहिए कि जो दाल भात और आलू का भुजिया हमको नहीं चढ़ता है, है ना? मेरे लिए कहीं से तू मटन चिकन बनवाती या दूध लाती, खीर बनाती, पूरी बनाती, है ना? उसके बाद हम खाते हैं, खाते हैं ना? कनिया उसके कनिया बाद हम हाथ खाते जोड़ के कहै छी हमरा उ मटन की कहै छै हमरा उ सब नहि आबैया करऽ। बोलो ना सीधे सीधे, क्यों नहीं बोलती हो कि जो तुम्हारे पास औकात नहीं है हाँ हमको खिलाने का, पिलाने का और रखने का? जब तुम्हारे पास औकात नहीं था तो तू शादी काहे बेटा को की? तू सपना काहे देखी जो मेरे घर में बहू आएगी और हमको बना के खिलाएगी और नमक रोटी हम देंगे तो खा के रह जाएगी, रह जाएगी, रह जाएगी। दाय गे ई की कर रहल छ तू? ई की कर रहल छ तू? हाँ देख देख हाँ बुझ गे ये केहन भऽ गेला तू? केहन भऽ गेला? आय सास के तू मार रहल छी? बाबू। गोर नहि लाग तू, गोर नहि लाग। बाबू, एना किया खिसियाइ छी अहाँ? शादी विवाह कऽ के तोरा भेजलियौ आय जे सास ससुर के सेवा करे ला आ कि सास सास के मारे लागे? बाबू, ई कोनो हमर अपन माय थोड़े छियै। हैं? सास भेलै ना। अरे सास के सेवा हम किया करियै? हैं? हमर जे माय जन्म देलकै, हमरा पोसि पालि के एते बड़ा केलकै, हर दुख सुख सहलकै, ओ हमर अपन माय भेलै। अहाँ दुख काटि कऽ हमरा पोसलियै पाललियै ना। अहाँ हमर बाप छी, अहाँके हम सेवा करब। ई हमर के छी? जय जेहने अपन my बाप होय है तेहने सासुओ my होय है आ ससुर बाप होय है। आय आ तकरा तू मारै छी? नमहर का हो गया? नमहर कहाँ हो? घर में छी। नमहर। हाँ बाबूजी, हाँ बाबूजी। की देख रहल छी अहाँ घर में लीला? की देख रहल छी रे? हम तऽ अखनी भार लऽ के एलहुँ, हम तब जाके देखलहुँ दिस। आय कथी देखलिए हन? जे देख रहल छी एकदम सही देख रहल छी। सही देख रहल छी? हाँ। लेम्हा रे, अहाँ तऽ बेटा छी का? तऽ बेटा बेटा केहन बात बाजै छी? तऽ बेटा छियै तऽ की भऽ गेलै? आँय, ओ जे जे ओकरा मनमे हेतै से करतै। आब हमर नया नया बियाह शादी भेलै तऽ हमरा जे इच्छा होतै से करबै ने। ओकरा खुशीमे हमर खुशी है ने। आब अहाँके बेटी हमर परिवार भेलै, ओ सब कुछ हमर भेलै। ओ कुछो नहि छै, ओ 4 दिन के मेहमान छै, आइ छै काल्हि नहि छै। ओ 4 दिन के मेहमान, तें दुआरे ओकर कदर नहि होइके चाही? नहि नहि। एह, धन छी अहाँ, धन छी सरकार। हम एहन बात नहि बुझली जे अहाँके एहन विचार है। अयो काल्हि भऽ कऽ जे है हमरा बेटा पुतहु जे नहि पूछब तऽ अहाँ सब जाकऽ नहि देखब? अहाँ सब नहि देखब? आँय, अहाँके किया नहि देखब? अहाँ तऽ हम ससुर छी तऽ अहाँके देखब नहि? बेचारी के जिंदगी में आगि लागि गेलै। मसोमात बेचारी, नार मसोमात। आँय, एकर पति बेचारी बेचारा चलि गेल दुनिया से आ तेकरा जे अहाँ देख रेख नहि करबै, बेचारी कहाँ भऽ कऽ रहतै? अहाँके सहारे ने रहत जे हमर बेटा जिंदा है, आइ पुतहु है। ई ठीक बात नहीं है नेहा, ठीक बात नहीं है। आ दाइ तोरो कहि दै छियौ का, साउस माय दाखिल होय, ओकरा सेवा सत्कार करही तखने नेवा पेबे। पतिये धऽ कऽ नहि होइ है जे पति से हाँ ही करब, ओकरा पेट में रह दुनिया चलि जाय। जब तक जिंदा रहतो सास ओकरा सेवा करही, सेवा में कोनो कमी नहीं करही। आ नेमा, अहूँके कहै छी, अहूँके कहै छी, मायके कदर करियौ। जन्म जन्मदाता छथु। 9 महीना कोख में रहि कऽ अहाँके जे पालने है, समझी? पोसने है। बाबूजी, तऽ एते हमरा की केकरा कहै छी? समझाबै छियै? ई सबटा गलती अहाँके बेटी के है। आबिते मातर हमरा सिखा पढ़ा देलक, पता नहि की कहि देलक नहि कहि देलक, तें दुआरे माय पर से हमरा अथिये हटा देलक। आ समझी? सबटा बात हम की एकरा हमरा बेटा माने के सिखाबै छी? आइ जे छै से एगो बाप में 10 गो बाल बच्चा के पोसि पालि दै छै, लेकिन 10 गो बाल बच्चा बुते एगो माय बाप नहि पार लगै छै, नहि पोसने पार लगै छै, नहि ओकर प्रतिपाल करै छै, नहि देखरेख करै छै। तऽ जहन हमर बेटे नहि तऽ पुतोहके की दोष देबै? हिनका बेटीके की दोष देबै? आब हमरा लेल ई दुनियामे एक बेटा पर आस रहे, आइ ओ बेटा हमर ई दुनिया अंधेरा में बदल देलकै। रोशनी हमर पूरा अंधेरा भऽ गेलै। आब हमर जी के की एते करबै? जल्दी नहि हताश हो, एते जल्दी हताश नहि हो। समझै छै अहाँके बेटाके समझबै छै का, पुतहुओके समझा दै छी। दाइ, जेहन काज हम देखलियौ ओना काज नहि करही तू। जो माफी मांग, सबसे माफी मांग। बुझा आबिते माता रंग तू देखाबे लागल ही। माय, अखन तऽ जिंदगी बाकी है। माफ कऽ दिअ हमरा। पाहुना हो, मांग। माय, आउ गलती माफी भऽ मांग। गेल बहुत बड़ा गलती हमरा भऽ माफ गेल। कऽ दे, माय, गलती भऽ गेल। हम समझ नहि पेली अहाँके माँ। माय, बौआ, माता तऽ गंगा समान होइ छै। बाल बच्चा अगर ओकरा जांग पर हेक दै छै तऽ जांग काटि के नहि फेंक दै छै, बल्कि ओकरा धो दै छै। तेनाहिते हमसब जे गलती केलियौ हाँ माँ। सबटा घटोरि जो, बौआ, सबटा पी जो। आब एहन गलती नहि होतो माय हमरा से। आइ जे छै से माँ, एहन गलती हमरा से नहि होतो। बाल बच्चा केतनो कठोर भऽ जाइ छै, लेकिन माँ के आत्मा जे छै से बाल बच्चा प्रति एकदम कोमल के समान रहै छै। अगर सुबह के चिड़िया गेल घोसला में, शाम के वापस चलि आबै छै, तऽ ओकरा भूलल नहि कहै छै। तऽ तहिना बाबू, केतनो तू सब गलती केलक, अगर गलती के महसूस कर लेली हाँ माँ। तऽ ठीक छै, माफ कर। समधिनी, गलती भऽ गेलै से भऽ गेलै। समधिनी, आब जे सब बात भेल बुझियौ कि धिया पुता गलती कऽ देलकै। माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ। माफ कऽ देलियै समधी। अरे हम तऽ चौठारी के भार लऽ कऽ आयल छलियै का, आ तब देखलियै हमरा बेटी के एहन गलती करैत का। बाबू, आँय। सही बात अहाँ कहलियै, हमरा एना नहि करबाके चाही। अरे भली हमर जन्मदाता सास नहि छलै, लेकिन पालनहारा अहरदाता तऽ आब हमर सासे हमर बनल। आइ ओ अपन जिगरके टुकड़ा, ई पूरा धन दौलत एक अजनबीके हाथमे सौंपि दै छै साउस, अपना करेज पर पत्थर राखि कऽ। अते सास के कदर नहि पुतोह करै छै। सएह तू ने बुझही आय। आब हमरा समझमे आबै छै बाबू, एहि गलतीके लेल अहूँ हमरा माफ करि दियौ। आब हम माफ गलती कऽ देलियै, लेकिन दोबारा गलती नहि होइके चाही आब। नहि बाबूजी, आब नहि हेतै दोबारा एहन गलती। माँ, चल अहाँ जाउ बेटाके साथ चल। और हमरा बाबूजीके साथ बात करू, हम खाना बनबै छी। बना खाना पीना बना। आइ चौठारी के दिन तोरा हाथ के खाना घर में बने के चाही। ठीक छै बाबू, जे नियम है। ठीक। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? देखलिए हमर दमाद के छिछा बिछा हमार बेटी के। बेचारी राड़ में सब मात सास के दुख दै छलै, ओकरा माय छलै पीटै छलै। एहन करबाक चाही? एहन नहि करबाक चाही। जे बूढ़ वृद्धा बेचारी लाचार रहए, बेसहारा रहए, तऽ ओकरा जे है सेवा करी, ओकरा जे अहाँके सम्मान करी, बुझलियै? तखने अहाँके परिवार खुशहालके जिन्दगी बितायत। आ नहि ओकरा दुख देबै तऽ कहियो खुशीसँ नहि रहि पायब अपने सब, कहियो सुखी खुशीसँ नहि। ताहि दुआरे जे गलती हमर बेटी दमाद केलक हन, ओहन गलती अपने सब नहि करब।